बकरी चरबै छियै। अहाँ तऽ की करियै, एगो बैठल बात रही। कहू, की? बुरा नहि मानू। अच्छा, की कहू ने? कहलहुँ कि अहाँके 6 महीना से देखै छियै एते सासुर नहि जाइ छियै? की आ अहाँके होलियो भारी के लागि गेल से? देखियौ देखियौ, केहन बात कहै छै, हमरा किया भारी लगतै? नहि बजै तऽ नहि जेना लगै भारी लागल अहीँके हम। अरे नहि, ओहिनते पुछलहुँ। कहलहुँ मेहमान सब बाहरे छथिन कि ओतै छथिन? घरे पे छथि अपने, लेकिन की कहू, देखियौ देखियौ बकरी के। केहन दुख है, हमरा केकरा कहिए, के पतिएतै? आँय, ओतऽ हम मरैत रहै छी कुआते, कहू ने। से किया ये? से किया? हाँ। एक नंबर के ढीढ़ा हमर घर वाला भऽ गेल, एक नंबर के ढीढ़ा ये भौजी। ढीढ़ा? बड़ेकर जी का याटा के पेट है के याटा के। गेदा गेदा। टुकना के टुकना भात केली, टुकना के टुकना दालि केली, सबटा अकेले सटा देही खा कऽ। गेदा। हम भुखले मुंह तपैत रहै छी। आँय, हमरा इएह हमर के सलाइट के एहन भऽ गेल या मनसा के ढीढ़ा के देखबै तऽ बाते छोड़ि दी, केना करैत रहै छै। यानी कि बनबै जे छियै खाना से सबटा हंसत के खा जाइए, पेट निकलि सबटा। गेलैए। पेट की बात की कहै छियै, याह टके ये ना, हे देख देख, देखा दो, ये देखियो पेट डराक छै, ये ना रे उनार भऽ गेल है। गदाय गदाय, एना लागल करै छै छै? कतौ चलते भरहा ट्रक नहि रहै है, मालगाड़ी भरल केने रहै है। आइये, कथी ला एते खिबा देलियै दूर जा। हम खिया देलियै या की कहै छियै, ओकरा से तऽ परेशान रहै छी। राति में बिस्तर पर में जाय है मियाँ के मियाँ। बस, की कहू? आँय? आइये। कथी कहू, आँय? इएह टा के तऽ पेट छै तऽ बेचारा पेटे में अपसेट रहतै, वएह कहाँ ने से की अपसेट कथी रहै, कहत? वएह से तंग रहै, ताहि दुआरे तखन तक हम माय नहि बनली। आइये, माय नहि बनली, वएह तऽ हम कहै वाला छली कि कहली मामी हमरा कहिया बनेबै, हमरा बड्ड शौक लागैया कि मामी कपार हमरा कोइ बनेबै मामी अहाँके? आँय, बीच में जकर पेट रुकावट है तऽ कहना के मामी बनबै अहाँ? केहन बात कतबो कहै छै? कोशिश करै छी पेट के साइड कर दो, साइड होय वाला है। हमरा तऽ गाय के हंसे लगा हमरा गुस्सा आबैत रहैया, की कहै छी? अरे की करबै तऽ मानि लिह, देखै छियै आइ काल्हि ज्यादा जे छै खाद पानी पर के खाइ छै ने तऽ सबके पेटे फूलल जाइ छै ये, से नहि जानि। तऽ कहलहुँ कि आबै नहि यऽ पाहुन? आइ तक तऽ नहि एलै हन, 6 महीना भऽ गेल लेकिन अभी तक नहि एलै हन। अयबो करतै ने तैयो नहि हम जेबै, नहि जेबै, कियाकि ओकर सबसँ बड़का प्रॉब्लम ओकर पेटे से हम परेशान छी, ताहि दुआरे नून रोटी खा के होतै नैहरे में रहबै लेकिन नहि बुझियौ जेबै। ई बकरियो के जे छै हमरे से जान लाइन मारे अहाँके। बुझेबै तऽ कहलहुँ डॉक्टर से इलाज करबैयौ ने नीक जगह से। अरे की हम डॉक्टर से इलाज करबबियै, खाय पर कंट्रोल कर दे तब ना। आँय, बात तऽ सहिए छै, तऽ खाना खाय तऽ या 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 ढोकना खेतै भात तऽ कथी करतै? ये फोफी, ये दाई फोफी, ये बकरी छोड़, बकरी छोड़, चल निभाने, चल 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 निभाने। की कहला? हाँ हाँ। बुझियौ ये भाभी, अखने नाम ले लिए, अब शैतान हाजिर भ गेलै। केहन बात करै छै? अरे केहन अहाँ तऽ बड़ नहि नहीं जइयो जइयो। नहीं हम जो बाबूजी, तू जाई रहो, हम नहीं हुनका सामने जेबे। ये दाई के केहन बात करे छै, नहीं जेबी तऽ और भाई गुस्सा जेथिन, कतो बेटी के बजा के आब बकरी चरबै छी, हमरे पर तमसेथिन। ठीके कहू। चल ना, चल चल, छोड़ ना बकरी के। अरे हम ना, हम बकरी छै ना ताले छी चरबै छी हम। अब भाभी बांध देबै। ठीक कहलौ कि अहू आब कनी हां समझेबै बुझेबै, कहै चार गो बात, चार गो छै, ठोक हम देबै। आब देखै ला। कनी बा, कनी बा खस्सी के बांध देबै से। बाबूजी, हम छियै। ठीक छै ने? चल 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 चलो चल ना, अच्छा 10 गो बात जाके कहबै, अइली अकेला ओ मुंह लऽ कऽ अपन, ओए नहीं देखै तऽ हमरा अपना मुंह बाप के अलहुआ। ससुर जे कहलियै कि खाना लाबू तऽ कहलकै बेटीके बजा कऽ लबै छी, आ कहाँ गेलै से एखन तक नहि एलै हन। आ ओ तऽ छोड़ू, हमर धोथिया बहूके देख लियौ कि अङ्गना घरमे जे तीन घड़ी ठीक रहलै हन, कहाँ पर हेतै झिझिरी खेलाइत, कतऽ हेतै की हेतै से कोनो पता नहि। बुझियौ जब एतऽ फिरार रहै है, तब की होइत होतै? भूख से नहि रहल गेल, जानवर धाँइ धाँइ अपने से काटि कऽ आ तब खा रहल छै, एनामे पेटमे उपसले रहि जायत। उपसले पेटमे रहि जायत। तऽ की कहै छी, ढीरके पीछे हम बुझियौ अस्त व्यस्त रहै छी, अस्त व्यस्त। खाइ है हमर ढीर, लेकिन बदनाम हम भऽ जाइ छी। महीना से पहिले खा लिअ। रहरीके दालि है। भगवान बुझो कहीं घर में जा रहथिन। तू तो कहला पाहुने ला, कहाँ हाँ पाहुने? हाँ, देख लेकिन सामान सब राखल है, पाहुने के सामान सब लेलखिन। हाँ ओतऽ से। ओ हाँ। सही कद्दू ये बैगन सब लकबे हालखिन। हाँ, अपने खेत, तोरे खेत में के छौ ना। से बात तो बुझलिया हो बाबू। हाँ, हाँ। लेकिन अगर पाहुन आयल छो तो छो कहाँ? के घर में कहीं आराम करे छथिन, देखी ना। घर में छी यार। कतऽ चलि गेलै पाहुन? अभी तऽ बैठले छै, तब छोड़ के गेल छलियै। नहीं हम हाँ, घर हाँ। में नहीं। एहि घर में देखी तऽ। आइ हो। एहि घर में कहीं गेल हेतै। आखिर मन से गेला तऽ गेला कतऽ? अथवा टुकड़ा तीन सौ बैठल है, कहाँ कतऽ छै? आँय? कहै छियै हम, तू ओकरा बात पर पहिला विश्वास करै छ, नहि नहि कर। ते ने बुझै छ। आँय? पाहुन। देखै छ? केहन है के नहि है के, कहाँ चलि गेल है कहै छ? आय ओहिले तो लोग घर में रहे है ना आ से है के घर में ए, सुन गए तो आदत नहीं गेलो बचपन वाला लाज नहीं होय हां लाज के कनको होय के न होय बेटी केहन बात लोग कहता है आय हम बुझ गेलियै हम बुझ गेलियै कि कतऽ से होय है ई किया कि ओकरा अलावा केकरो तऽ गैस बनै नहीं है ढीढ़ा भरि ढीढ़ खाय पड़ैत रहै है कन्या गा बाप रे बा घिना देलकै छी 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 कहाँ कते से घिना आवाज आबै है ये हमरा की पता कहाँ से आवाज आवे तू एते ही हम एते छियै शक्कर भात दियौ यौ भात दू एम्हर हाँ भात लो भात लो फोपी कम भऽ गेलै कम भऽ गेलै भऽ थाली गेलै? खाइ धन का कही के नहीं तन आय खोए हा घुस घुसा पद नहीं जाय ओहिमे के छिया आय हाय और जगह नहीं अहाँ के नहीं मिलल का के बैठल छियै बाबूजी के कहलियै जे हमरा दऽ देथुन खाना निकालि कऽ तऽ कहलकै बना कऽ लबै छी अपना बेटीके अच्छा आ यहाँ सब एते समय लगा दे तब तक हम भूखले रहती ढीढ़ा कहीं के जहाँ जाइ छै तहाँ ढीढ़े लऽ कऽ बिहार रहै छै आय एक नंबर के ढीढ़ा है के पेटा कहीं के निशान आ ई कोन तरीका है? निकल ई ली कोन बाहर तरीका कोठी में घुस के खा के अरे खा के छोड़ चौकियो बैठ के खाइते हां बाबू ओए कासे कोठी पकड़ा ओए कासे पकड़ा मन से निकल हटो बैठो बैठो अरे बैठो ना ना बैठो ना देखी देखी जा अच्छा ओ, रख होय होय कि होय हाल जान होय कि होय के जेन अपने घर पर हालत है तो हाल हैं ये कथी छै या अहाँ कैला एली हमरा ओतऽ कैला एली अहाँ के कैला आबेला आब का हो आब का की बात है आनी कि तखन से हमरा बात के कोनो कान बात नहीं आब हमर तौला भरि गेल आराम कनी करे दिया आराम अरे! कनी करे दिया मन तो करे ना मन से के चढ़ ला दो ना तो भगा दो एक ढेरा के मन तो से जाकर पेटे में कूद देबे हाँ हाँ पाहुन यो बुझियो खा के केना अंगड़ाई ले है करू ए ए छोड़, छोड़, छोड़। जा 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 ये अभी केना खेल के पेट में धक्का देबे हम? ये बेटी मार भी पेट में तो मुंह बाहर निकल जेते है खा पिया के बकराबे के यहाँ कोशिश कर रहली हां बकरावे के कोशिश करै छी अहाँ के ये चाची से सब परेशान छी हम परेशान खा के बाद लोग आराम करे है अभी देह में ओकरा पानी लागे दिया यहाँ में खोचाई दे हम खोचाई दे पेटे में हम हां बाबूजी, नौटंकी बात कही के नहीं तन गोल का लगती आई को जा लगली हन हां देखी यहाँ पर में ओ बिछड़ गेल। बाबू एकर कोई इलाज कर नहीं तो हम मर जाए एकरा चक्कर में से नहीं खा इलाज कर कोनो बाबूजी हमरा कनिया के फेरी में नहीं रहतथिन जल्दी से बिदागरी करा के एकरा जे छुआ छन लिया यहाँ बुझलिए बिदागरी कऽ खतम हम नहीं जेबै त नहीं जेबै जब ले ई पेट खत्म नहीं होतै तब तक हम अहाँ साथे अहाँ के घर नहीं जाय वाली छी ई पेट के हटाओ तकर बाद जब ऑपरेशन क क कटबा के पेट के हटबाओ तकर बाद हमर सपना देखब आई पेट के रहते हुए तो हम नहीं जा सकै छी बिल्कुल नहीं हैं? हैं। अल्ट्रासाउंड करवेने रहल या डॉक्टर से त कहल के सफैया हो गया आपके पेट को अरे हैं? यौ नेमान यौ केहन बात करै छी अरे सफैया ओकरा होय जकरा पेट में बौआ रहै एखन अहाँके पेट में बौआ या हाँ? अरे केहन बात हैं? करै छी, लोग हमरा बड़ा के हंसते। सफैया नहीं होय है सबसँ नीक डॉक्टर के फोन कऽ के बजबै छियै आ तो मनसा के बढ़िया जी के लग लग मोबाइल मोबाइल लाबऽ मोबाइल हम नहीं अरे डॉक्टर घर से में इलाज रखल कराब छै, लाबऽ ना। हाँ डॉक्टर से इलाज नहीं बाबू, कर सुना तो हमरा। तू जा जल्दी से डॉक्टर के बजाने लाबऽ जा पता जल्दी से जा डॉक्टर के बजाने लाबऽ अच्छा कहे एना एना बात है हमर जमिया के एना एना पेट में है अपने दौड़ चलते जा अच्छा ठीक है जा बोला तू अगर चाहे बेटी के घर पर से जा जेना कहै छै तेना यार ससुर जी आय। कत्ता अरे जाइ छी हिनकर बात तू किया सुनै छै तू जा ना ए, डॉक्टर के बजा के लाबै छियै ऑपरेशन करत अहाँके डॉक्टर बुझियौ आँय ई पेट के किया आब मन से मोन अहाँके ठीक होत आब डॉक्टर एतै ऑपरेशन करतै पेट के हटेतै तब टकना के टकना भात खेनाइ बंद ओ सब बात छोड़ू कथी? ओ सब बात छोड़ू जल्दी से चलू हमरा घर नहि। ओतऽ जे सब राजपाट अहाँ खातिर बुझियौ जे बर्बाद भऽ हम रहल अइ। नहीं जेबै जब तक ई ढीढ़ा नहीं ई ढीढ़ नहीं हटत तब तक हम नहीं जेबै से नहीं जेबै बुझियौ। सही एहू तऽ हमरे में शामिल है ना हम रहबै जिंदा तऽ ढीरो हमर जिंदे रहतै हमरा वैसे नहीं मतलब बुझलियै कि नहीं? लेकिन जब तक ई नहीं हटत तब तक हम नहीं जावे छी नहीं अहाँके माने वाले छी ई ब्रेकर ई ब्रेकर हमरा चैन से नहीं रहत है चैन से नहीं कहत तू जा बुझियौ बियाह के लागे कोनो सुख नहीं ये बुझियौ किया यहाँ जे अहाँ अथी करै छी का आँय लेहोरा हमरा किया कराबै छी आँय हमरा हटे के रहू सुनो ना सुनो ना। अरे ब्रेकर शॉर्ट है देह में तो नहीं निक लगे है। कहै छी कि खाना पीना हमरा से नहीं बनावल होई है बुझली, रोटी झरक जाइ है, तरकारी कुछुर भऽ जाइ है का बुझली, आ मसाला जे पीसै छियै तऽ हाइड्रोसिन झूलैत रहै है। हाँ ताहि दुआरे चलू, ज्यादा दिन नहीं रहियो ससुरारि में, मतलब लहिरा में, ससुरारि चलू, ससुरारि चलू। ई ब्रेकर हटतै तकर बाद जेबै, किया कि हमरा मायो बने के है। हैं और जब तक ई रहतै तब तक कुछो नहीं होवला है ना। बचियो तब पेट कुछो में नहीं किया होवला है। लाइट मार रहलियै हन। मारबा ना है आँय अखन तऽ पेटे में हमरा लगल। बाबूजी के अहिना रहे बड़का गो पेट, दादाजी के से रहे, तऽ खानदानिये लागल है का, तकरा हम की काटि कऽ फेंक दियै? आँय हम कुछो नहीं। अब बाबू, अब बाबू अंदर लेके आब, डॉक्टर के अंदर लेके आब, आब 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 जा आब भेलै ना बात, बुझियौ। आब मन शांति। हाँ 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 कंपाउंडर साहब डॉक्टर आओ साहब दुनू हम गोटे। नहीं कराब, नहीं नहीं नहीं, नहीं। हम बधिया नहीं एक्सक्यूज कराब। मी, नहीं, नहीं कराब। कहाँ है पेशेंट? हम बधिया नहीं अरे कराब। भैया के ऑपरेशन होतै। पेशेंट आप ही हैं? अरे हम नहीं छी, ये ई छै, एकर ढीर हटावे के छै, ई ढीर हटावे के छै। यस। अच्छा एक्सक्यूज मी, मैं नहीं कराऊंगा। अरे उठो ना, नहीं मैं गए देखे चला आय की होने मन से कहि के होने के। ऐसे में कैसे काम चलेगा? ऐ ऐ बाहर निकलो। साहब। हाँ बदमाशी करा तो ऐसे हाथ पर बांध दियो। सही कंपाउंडर बात है। यस सर। जल्दी इसको पकड़ो। आ जल्दी करो। अरे निकलो। अरे छुआ छुआ करो पेट से। अरे निकल। आई हे, बुझियौ। आ, आ, निकलो। यौ सरकार, हमरा कोनो पेट में धिया पुता है आइ जे अहाँ ऑपरेशन करबै? आइ सर कौन सा इंजेक्शन इनको दे दे? अरे पहले इसका जो है इसको पकड़ो। यस। नहीं लियो हम प्यार बांध लो। मैं नहीं कराऊंगी। प्यार बांध लो, हम बांधो। बांध लो प्यार। हाँ ये मैं नहीं आप लोग जो है बाहर जाइए। हम बाहर जाए। हाँ, बाहर जाइए। प्यार बांध दिया है, ठीक है ना? इसका ऑपरेशन करके इसका पेट खत्म होना चाहिए, ये ब्रेकर जो है वो खत्म होना चाहिए। एकदम एकदम बाबू, खत्म होगा, आप लोग बाहर चलो जाइए। आप समस्या का समाधान हो जाता, चलो जाइए। चलो चलो। बाप रे बाप। हो, ए बाप गे। कंपाउंडर नारंगी। यस सर। ये हमरा थोड़ा गाँव भागल छै गे। ए अब बढ़िया होतो। हाँ छियै हमनी दर्दी, अपना किन कमाया दे लगे। हां जाओ। हाँ, जाइए। बाबूजी का सफाया कर दो। ऑपरेशन थिएटर से निकलिए। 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 सुनो कसैया डॉक्टर के तो पठा देली। ए भागि गेलै। शांत रहो। सर उस पे ज्यादा जाए। बोलेगा नहीं। हाँ। पहले पेट का साइज नापने दो। यस सर। बुझियौ। यौ सरकार, साइज अहाँ छोट कऽ देबै से। इसको काट करके जो है हटाना पड़ेगा, नहीं इतना। बाप रे बाप रे बाप रे बाप। कितना सर? इतना जो कितना है इतना, फीट- इतना कितना इसको फीट है? काट के हटाना है, इतना दूर, ठीक है? हाय यस सर। पाइप लाओ, पाइप लाओ, पाइप 22 लाओ। इंच। अरे यहाँ जे काटि कऽ पेट के हटा देबै 22 इंच। तऽ गोबर कतऽ रहतै? हम जे खाइ छियै भरि पेट से। वो भी न सफैया करना पड़ेगा, पीछे घूमो। तऽ सफैया करे के है तऽ इधर से न करबै, रास्ता इधर से है। हाँ हाँ। हाँ, मुंह करो उत्तर आ पूरा करो चुत्तर, उधर मुंह करो। ओ, उधर मुंह करो। एक्सक्यूज मी। हाँ उधर करो, ऐसे करो। हाँ एक्सक्यूज अब दांत मी। पे दांत पीछे रहना। सर जी, सर जी, सर जी, इंजेक्शन तो पहले लगा दीजिए बेहोशी का। अरे रुको ना, पहले पहले गोबर गैस को साफ करके दो। आ सीधा सीधा सीधा, बर्दाश्त बर्दाश्त। हाँ, आप क्लियर हो गया। क्लियर हो गया, इंजेक्शन लगा सकते हैं। आप लगाओ इंजेक्शन। यस यस सर। इंजेक्शन लगाओ। बुझियौ बुझियौ, भैंसी सबके देखने रहियै हाथ दऽ कऽ सफैया केने रहै, लेकिन डॉक्टर पाइप दऽ कऽ सफैया करै। हाय हाय हाय। यस यस। इधर हो जाओ, इधर सीधा हो जाओ। सीधा। अभी तो अभी इस पेट को जो है काट करके हटाना पड़ेगा। हाँ। एक्सक्यूज मी। सर ये लीजिए। पेट नहीं करे, खून बहे लगते, खून बहे लगते। अरे फिर इसको टाका मार देंगे ना, खून बंद हो जाएगा। यौ सरकार, टाका मारि देबै लेकिन एक दिन में थोड़ा ठीक होता है? हो जाएगा, हो जाएगा, इधर घूम। आ ओहि पर से कोबी के तरकारी खा लेबै तऽ फुफना जेतै। इधर घूम, आँय, इधर घूम। टाका फूलि जायत। या, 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 हाँ, हाँ, या, या, माय गे। हाँ। दांत पे दांत पीछे रहो। जे नहीं खराब है मौगी। हो गया सर। अब हो गया। उठिए। उठो उठो। उठिए, होश में आइए। हाँ, चलिए। देखो। पेट कहाँ गेल हमारा? पेट हमर कहाँ पेट गेल? गया खेत में। पेट निकल गया, गायब हो गया। ऑपरेशन जो कर दिए, पूरा सेट जो हटा दिए। बुझियौ। ऐसा ही नहीं, मेरा नाम है झटका। यौ सरकार, डॉक्टर झटका। हाँ हम डॉक्टर छियै यहाँ। हम है डॉक्टर झटका। झटका आ टाका दे छी, टाका दऽ देने छियै। हाँ। अब चलो बाहर निकलो कंपाउंडर। Yes sir. सारा सामान ले लो। ठीक, सारा सामान ले लो, चलो। कते दिन बातर सब नहीं खा पड़तै। कम से कम 1 महीना जो है हाँ। बातर बातर नहीं खाना है। बाप रे बा, एना में तऽ टको टूट जेतै। आ सिर से हमरा निकले दिया। अरे खिचड़ी खाली खाना है खाना में, ठीक है? आओ आओ। गोलहत्ती। हाँ, निकलिए निकलिए। बाबू, आय, आबि गेलौ। हाँ, तू पाहुन आबि गेलौ। पाहुन। ऑपरेशन भऽ गेलै। भऽ गेलै। हो गया ऑपरेशन सक्सेस। ऑपरेशन is the टाका पड़ल है, टाका पड़ल है। दाय दाय नहीं सकी है, टाका टूट जेतै, नहीं सकी है। पेट खत्म। अरे वाह डॉक्टर साहब, बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके, बहुत बहुत धन्यवाद। हमर जिंदगी के ब्रेकर हटा देलू। गई मिया, गई मिया, आब तऽ हम अहाँ जरे जल तैयार छी, आब चल सकै छी अहाँ अपना सब अपना घर। हाँ। हाँ। देखिए, अकेले बना आप कर लोग खाई बात है। बात में की, बाद में कीजिएगा बात, पहले हम लोग का फीस दे दीजिए। डॉक्टर साहब, हाँ। अथी खाए में कथी कथी नहीं खेता, कथी कथी खेता? सब बता ये दिए बात इनको। लोग। बता सब दिया, बता बैगन दिए नहीं हैं। खाना है, कदीमा नहीं खाना है, दही नहीं खाना। बाबू, बस। हाँ। जा, डॉक्टर साहब के पैसा दे दह तू। हाँ, कितना पैसा बोले डॉक्टर साहब? कितना हुआ कंपाउंडर? 15 आ 75। 15 75 80। हाँ, 90 हुआ। 90 हो 90। गया। हाँ। 90 सौ रुपया। बोलिए। 90 सौ। 90 सौ बुझी। बाबू, ई जते ऑपरेशन के बहु नहि भेलैया। तते के लौठी कऽ देलक ने मनवा, आयल दयाल खर्चो करवा देलक लिए। ठीक है, ठीक है, चलते हैं। ऐसा कोई पेशेंट होगा ना तो फिर आ जाना, कॉल कर। अगर फेर कहू पेट ये डॉक्टर साहेब, ऑपरेशन में कहीं पस भऽ जेतै तऽ ककरा बजेबै आय? अरे हुनके बजा लेबै। पस बहा देतै। लेकिन ई तऽ नीक बात है कि पेट हटि गेलै। हंगे अखनी हाथ नहीं ना दीही, टाका अखनी कच्चे है। ईमान आय, गजर गजर नहीं खाब घर पर, नहीं तो दोबारा के भीड़ निकल जाता अहाँ के। चल चल, आब तू जे कहै छला से कऽ के रहला। आय, आब खुले खाइ है। आब तऽ हमरा खाना खेनाइ पर प्रतिबंध लागि गेल। से की या? कम से कम 3 महीना जे वर्जित करबै, खिचड़ी वाला खाना खेबै, कभी ना खाना। 3 महीना ने, 6 महीना वर्जित रहै छै। ऑपरेशन वाले सब 6 महीना वर्जित राखै छै। अखनो तऽ बेटी के कहियो बिदागरी नहि करियौ। आँय? आब बाबू, एखनो हम बात चलै हेतै। छियै के? अच्छा, बच्चा आबत जात रही। गेलखिन, हाँ। हाँ, आबत जात रही। जा के लगता हमरा पेट के छोट करा देलक ऑपरेशन करा कऽ। आँय? हाँ, हाँ, हाँ। गोर लगै छै बाबू। हाँ, खुश रह, जुग जुग जी। हाँ। चलू अहाँ। जाओ ने। हाँ, हाँ, चलू। अहूँ निके निके जाओ, बात नहीं खाओ। हाँ, बेसी बूढ़े अहाँके। बाप रे। बड्ड बजने छल हन। टाका धेने है कना गे। देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब? हाँ। आँय, पेट हमर दवा के केहन हाल भेलै। जा के लगता हमर मौगी जे ऑपरेशन करा कऽ पेट के छोट करा देलक। जहाँ पर 5 किलो अन्न पानि अटै छलै, आ बुझियौ आधा एक किलो अटतै, तते गो छोट पेट बना देलकै। ओनाहि तो 6 महीना इंतजारी करे पड़तै का भरि पेट खाना खाय। की कहै छी, चर्बी बढ़ि गेल रहै पेट के चर्बी। सबटा एहि चर्बी दुआरे उतारि देलहुँ ने। खाना खाने नहीं तऽ खाउ, बुझलियै? अंधाजी नहीं तऽ खेबै आ जानवर नहीं तऽ खेबै तऽ पेट अहिना निकलि जायत बड़का गो, जेना हमरा निकलि गेल रहए। एहि दुआरे खाना ढीला खाना नहीं खाउ।